जनकपुर वाली माय, ये जनकपुर वाली माय। हाय यही जा छी कथी बकरी लखन में में करे जावे जा। अहे जगह बैठल छी। आया माय, अहाँ के मन में की हबा कहू त हमरा? तोरा मन में की हमरा केला थपरी आबै छ? थपरी आबै नै छी बुझली नै, मन में पैसा दे के मन नै हबा कनको। से पहिले कहू ना अहाँ के। हे कन्या ओना नहीं बाजा, हमरो बेटा जते आ विदेश लगा देने छी वीसा, अब जते आ ढौआ भेजते कि तोरा the they. ए अहाँ के बेटा सब दिन विदेश जाय बुझली नै, हम से नै जानै छी। हमरा आगत के कागज बना दू बुझली नै, ओते हम खेल खेला नै करै छी आज रे। हे ओना कैला बजै छ? तू एक दिन कहला कागज नहीं बनाए my, आ आप कहै छ कागज बना दिएला। त नै कहू ओते खेल खेला हम नै करै छी बुझली नै। के आध दिन रुकै छी पहिने कहू त अहाँ के। हे कन्या एते दिन त रुकबे कला, 2 महीना आरो रुक जा, तोरा हम फेंक देबो ढौआ। 2 महीना में फेंक देबे ढौआ? हां। आ अगर नहीं फेंकले 2 महीना में ढौआ नहीं त सुगा में हमरा के कागज बनाइबे करब बुझली नै, जना के तना के ई घर हबे सब लए त बुझली नै। हां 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 जा। बेसी कन्या कन्या के फुसलै नै हमरा ई, हमर ढौआ दया आबे ने 2 महीना के बाद में। कन्या नि के त मौगी कहियो ए आरो दुलार कर छै त आरो ई जे हमरे कहियो कन्या कन्या नहीं करू, अब ढौआ ओती तब न देबै। जजमान केना हे हमरा तक पुछला कि नै त दे त साथ दिमाग खराब करना हबया ना बजी पंडित जी पर। आ बाबा बाबा बरा बरा कोनो कोनो झझका होए हे कटावा को तजका दाइ गे के एत भोकरी रहलो घर में हमर नींद खराब हो गेल। गे चेरा तो टोकन पुरवाली छलो। आइए my हाय करे पंडित जी के बेइज्जती बात क के भगलिए या फेर से चलली पंडित जी, पंडित जी त भाग गेल लाय। My के ई त 25000 मांगी रहलो वा। अच्छा तू कैला ओते मुंह फाड़ै छे? ई बार चंचन बजैत रहैया ना बात। पंडित जी गोर लग के माफी मांग, अभी सब चुपचाप रह। ये my जते मांगी the न दियो। हे वो 25000 पावर रहलो तो ओकरा हम 25000 रुपया दिया नहीं है। 25000 पर हम 10000 पर झाड़ दिल, 10000 में मान जतै। तो कहलो 10000 10000 तोरा कनका बुझाइ छौ से 10000 ओकरा कह देलो। 10000 कोनो बेसी नहीं बुझलिए, दान पुण्य करऽ पड़ी है के ला 10000 रुपया। त 10000 तोरा ला हो त the the हो। ये हमरा ला कत सही है 10000 रुपया सही हमरा ला के दियो ना। ए तो हमरा ला रहते त हम the देतिए पंडित जी के, तोरे कहतियो तोरा ला 5000 है त ला लू पंडित जी। लाल जाओ फोन जाइब तो दोसरो मोहल्ला में जाय पड़तै। ले जा कत से लाल जा। 3000 रुपया छला त हम अपन वाला फेंक दो। 5 रुपया हबे निकल जे छले जाय के the देली। The के चट दवा ताज के the दी के दही रखली पंडित जी के हमरा पति के मारन है। ई दियो न ढौआ गजती बात करै छी सब, अहाँ मरब त फेर अइबो नहीं करती। नहीं आते त हमारा जुन्ना बेटा फरिया लेती, हम अपने गाया में चल जाए। ये हम पंडित जी से हमरा नहीं हवा क्रिया कर्म करा के ई गेम कर जे पर आ आ करत रहियो। कते बोजी छी जुटा के चुप रहू आ बेसी नहीं बात जा छी, हम अपना में सब दिया लागी। पंडित जी ताबे बैठत हम आबै छियै मर्दवालो से ढौआ मांगने। हेते हेते जल्दी आ नहीं जाती कहियो जिंदगी में। जल्दी आयल जते, जल्दी आयल जते। बाप लगेलू आब ढौआ लाब 10000। बाप त 5 रुपया देबे नहीं करते 3000 तो बर लेकिन बिखाइल है ई बच्चा। यौ पंडित जी कैला बैठी छी त नहीं मिलत अहाँ के, चल जाब अहाँ। है चुप बजैत ने बजने बिया कुल छ। देखी चकना तोरा 10000 रुपया मिल जाई हो, 5 रुपया त मिलबे नहीं करतो। कनिया कहल के त देबे करतै ने। ए ढुलक बे ढुलक बे ना नहीं ढुलक बे ये ना ओहे के खोजाई कथी ये ना ओहे के कहला मत ना कथी के पंडित जी आयल घरे कैला ना हाफी आइ छै दान पुण्य देबै ने। कथी दान पुण्य? हां दान पुण्य। ए बाबू काम वाला का ता केकर हमर काम वाला हम मर गेली से। ई पंडित जी के अभी समय मिलेगा हैं आल ही बड़ी देरी चलो ना लीला होई घर में, चलो न ढुआ ना नहीं त कथी के लीला हुए है? मां आयल अर्जुनमा आ ओ छोटकिन में अपन बेटी भगा देन छल पंडित जी के बोल नहीं देबी ओते ढौआ। पंडित जी 25000 छली अथी कइने 10000 पे झाड़ दे या 10000 बेसी नहीं भगला कोई फूटा मत आरे के छा धरी छे आय 10000 बेसी है दान पुण्य करे से घटी नहीं बढ़ी है। लाओ दे दो कर 10000 10000 कते 5 10551 खर्च 11000 कति थी ना कैला कोई नहीं घटते दान पुण्य केला से त नहीं नहीं दिया पड़ी ओते वहां जतबे के ठीक ठीक दासा भाई ठीक दासा भाई ल लै छी त ल के या भर्खरे काम छुट्टी भेल रुक न नहीं त नहीं देती अब हम मोगी आल है के हां त जल्दी ल के या रुक वही तो रुक 10,000 बेसी होय 10,000 के दारू पी के उड़ा दे एके बेर भट्ठी में बैठी त ले ले जल्दी। देखियो जजमाइन एकरा 1500 रुपया कहलिए या एको बारी नहीं बजलैया जे घटायल जाओ कि बढ़ायल जाओ देवा लागी तैयार अछि। हाँ पंडित जी देत कैला ने ओकरा तो औरत के ढौआ है कसल घर में त देत नै से बात यही जनपुर वाली का कि औरत के रहो चाहे अइया के रहो पूजा पाठ जे करै छी त एते खर्चा त होबे करै है आ पंडित जी के पैसा एत कनिका देवा में कथी होय अहाँ सब के त तुम कत से मिलत से कहू त। हे हमहु बहुते पूजा पाठ कयने छी अखनी हमर बुढ़बा गुजर गेलै या तब ना हमरा दिक्कत भ गेल ढौआ के आ उ 25,000 मांगे छै त 25,000 the they ई कथी आइ घर द देला घर द देबै घर घर मांग लेतै के ओते हब दू दू गो बेटा हब कमाए वाला त अहाँ एते दए देबै त बहुत भ गेलै। 5 गो क्रिया के क्रम मात्र करिए तब 25,000 रुपया ओइसे विशेष नहीं करिए एकरा सतलाइन भगवान के में गेल नहीं पूजबा। हां ओइ के रुपया बाकी छै और दो देने छै और बाकी लऽ के आइ छै 1500 रुपया जहिना मंगल की तहिना हम देबै ल तैयार छियै। हाँ लोग जते दान पुण्य करे हैं ओते भगवान ऊपरी से झहराबै अछि तै दुआरे कहै छी ओइ के भागीदार बनू अपना ही। यौ पंडित जी हमरा भागीदार आ चौकीदार हमरा नहीं बन के हब आब दियो गार्जियन के जे मांगत से देब। प्लेट लगा देलकै कनिया पंडित जी जा चल हमरा हमरा दूरा पर चलू ना से किया कनिया किया कि हम दान पुण्य जे करबै त अपना चौखट पर से करबै नै आ हम अपना तरफ से पैसा तिलिया पंडित जी केकरो तरफ से नहीं तब अहाँ के बनै छै। हां हां एठाम नहि रह पड़त नहीं तो आदमी सब के नजर पड़ल है। गे माय आइया जनपुर वाली काकी कथी ई पुतोह काम काज में नहीं रहन सहमत बुझाइया मेल मिलाप नहीं देखै छी हम। हे सब है सहमत अब अखनी ओकरा कमाई धमाई नहीं है तो ओकरा कत से ढौआ अतै कहत। जनपुर वाली काकी कते नीक अहाँके पुतोह देखियौ त आ यहाँ के मना कर छी दान पुण्य कर लागी मना करै छियै मरब त लाद के ल जेबै देखी त मरब त लाद के नहि ल जाय कहाँ दुनू ओकरा दिस ककर धन होतै गे ओकरा लुटबै छै लुटाबऽ के मन त लुटा दै। हां त लोक एहि जीवन में कमाई है दान पुण्य करै है बुझलियै। प्रगति बाबा दन दन आइत रहत त परिवार अकेला भाग जाइ छी पैसा लू ना देख केना भाग गेलै कथी यहाँ नहीं देली त हमरा ला नहीं है क्षमता ओते आइ कि अहाँ द्वारा पंडित जी के मन दुखी कर दिए। ए दुखी कर दिए त तू भने अपना लागी दान कैला अपना लागी। हां बुढ़वा लागी कहलिए अपना लागी कथी मर गेली सब अपना लागी कहलिए बुढ़वा के ऊपर पंडित जी मरते त दय अतै फाट के कहू देलकै अहाँ त एहने जरा मरे बुझलिए हमरा सबके प्रगति होती से देखत छाती दू दू टुकड़ा होत सीधे 10,000 बड़का बात। ए हे भगवान एकरा देख के हमरा कैला दूध दूध छाती होत हमरा एको राती हम सुखित होय लागी एकरा ला बचाबै छी आ ई हमरे कहै छै दूध दूध फाक छाती होते बा एको गो बुद्धि हमरा से सीख ना गे केला जाइ छै ऊपर मरै छै त दुख गेलै ऊपर साथ बुढ़ लदो के दुख हरि लेतै जिता रहे बुढ़बा के त एगो फल त देबे ने कैले खाला टुकुर टुकुर तक आइ अपने सब खा आ एखनी फार बांध के पंडित जी के 10,000 दान के देखाबे लागे के जो गे है हम तोरा जाने छियौ ने से लोक के नजर में ये नगर ये प्रदान पुण्य करके दानी भवानी बने। अहाँ ओने चिचियाइत रहब भोज जे कहने छियै त 2 महीना से सुनै छियै फलना के भोज आहा हा और ई चाट चाट के खैली कि अहाँ रे कहने ने त चूड़ा दही सिर्फ चूड़ा दही त चूड़े दही सही होइ छै दाल भात नहीं सही होइ छै कोइ कहले त नून एहन तेल एहन एहन न दालि न हो चाउर न हो भाग हमरा कथी कर गे हमरा के कहत नहीं देबै ढौआ पंडित जी के कैला दिए हम अपने खाए पंडित जी के कहाँ दिन दिए जे बड काबिल बनलै कहाँ दुन पंडित जी के दै छियै दान करै छियै। पंडित जी रुकू दौड़ा देलक हमरा बात थाई गेली कहो कहलिए हमरा घर वाला हमरा नहीं पसंद था। हां उहे कहै छी पंडित जी हमरा घर वाला से साथ छोड़ा दू ना। आई कोनो तंत्र विद्या हम सीखने छी जे तोरा घर वाला से छुट्टा पत्र करा दियो हम। हैं यो पंडित जी अहाँ सब त जरिया बूटी लऽ के घूमै छी त अहाँ नहीं जानबै। हम सब क्रिया कर्म करबै छी 13 कर्म करबै छी कि उहे छुट्टा पत्र वाला कर्म करबै छी हम सब नो। यो पंडित जी हम बड़ परेशान छी कनी हमर बात बुझू ना। पर परेशान केला छ हैं लोक के पति परमेश्वर होय छै आ परमेश्वर के पूजला से शक्ति मिले छै बुझल ह। सब बात हम बुझै छी पंडित जी, तैयो हम आके कहै छी हमरा घर वाला जोने नहीं रहे के है, हमरा नहीं है पसंद। पसंद नहीं है बियाह हमें नहीं देखल हा, अन्हरा आ गेल रहा। हैं अन्हरा नहीं छली, हमर बाप मतार कह देलकै हन ताकि के, त कथि करियै हम? त कह देलको त सोमवार पर चढ़ल रहा त कथि रह आँख में बट्टम घुसल है त तखनो भागि सकै छलो ने सोमवार पर से। हैं तखनी हम केना भागि जैती पंडित जी? एते पापा हमर खर्चा बर्चा कलकै आ ओते आदमी के बीच में हमर पापा के जितनी जैतै। ए कते निक विचार, सोमवार पर से भागि जतौ त बाप के पगड़ी गिर पड़तौ, आ एखन साइ के छोड़ि के जे भागवा हा त तोरा बाप के पगड़ी रह जतौ। हैं जे कहता तहन में यो पंडित जी, यहाँ त हमरा जलेबी जन घुमा घुमा के बात कहि देली। ए बौआ तू अखन बच्चा छ, लोक के पति परमेश्वर होइ छै, रूठे छौ त ओकरा मनाब सेवा कर बुझल, त मानदान करतो, आ जे टीवी सीरियल में देखै छ से नहीं कर बुझल। हे पंडित जी एगो बात कहू, हमरा टीवी देख के हमरा मन छल से नहीं गेल। ए हां बर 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 वैसा बिगड़ै छै सीरियल में, छुटा छुटी कर रहे घर वाला जन है यास के जिंदगी जी है, कोनो एस मैच के जिंदगी नहीं जीबै छै, पूरा नर्क के रास्ता जाय छै, नर्क के रास्ता बुझल। हैं से तो बुझ गेलियै। आब आब कहा घर वाला के छड़वा हा नहीं छोड़बे अपना घर वाला के आब हम। हां त से है, हम ओना अबिते जाइते रहब, तोरा कोनो दिमाग के बुद्धि घटि जतौ त हमरा से ल लिहा बुझला, देखिया कतौ त हमरा टोकिया पंडित जी हाय त हम चलि आब। हेते पंडित जी बाय। हेते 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 हमर त दिमाग छल घुम गेल, कथि कथि सोचाइ छल हमरा, आब हम जिहा से नहीं सोचबे, अपना मर्दबे के धक रहब।